अरे बाप रे, ई छौड़ा सब जे है सब धान के बर्बाद कऽ देलकै। आ देखियौ, ई देखियौ एकरा के तोड़ि फाड़ि देलकै। अरे बाप रे, बनबा में मेहनत लगे है, तोड़ा में थोड़ी मेहनत लगे। ये कतऽ गेली ये कनिया? ये कनिया पुत्रा सब खाली मोबाइल में घुसल रहे है, दिन भर खाली मोबाइल में औरी करैत रहे है मोबाइल में, जेना आँखि में धारे नहीं रहे। देखियौ केना तोड़ि देलकै। अरे बाप रे, ये कनिया कान में नहीं सुनाई दे है की? की भेल बाबूजी? ई देखियौ तऽ के तोड़ि देलकै एना। अहाँ की करैत रहै छियै भरि दिन? घर में कपड़ा आर सैंतै छलियै, हमरा की पता के तोड़ि देलकै। कपड़ा सैंतै छै कि मोबाइल में औरी करैत रहै छियै भरि दिन अहाँ सब? आइ काल्हि के कनिया पुत्रा नहीं सुधरऽ वाला है। आ बौआ सब कतऽ गेलै? अरे खेत बाप गेल रे, छथिन। खेत गेल छै खेत। अहाँ भरि दिन खाली टीवी मोबाइल में घुसल रहै छी, आ छौड़ा सबके कतऽ है कोनो पता नहीं है। अरे बाप रे, घर के काम तऽ बाबूजी हमही ने करै छियनि, दोसर कोइ थोड़ी करि दै छनि। टीवी घर मोबाइल के काम करै छियै तऽ ई सब देखियौ तऽ पूरा टूटल छै, इहो टूटि गेलै। अहाँ की करैत रहै छियै भरि दिन बैठ कऽ? कनिया पुतरा के इएह काम छै। हुनकरा तऽ कहलियनि जे मट्टी आनि दे ने लगा देबै, तऽ आनि देथिन तभिए ने, हम अरे थोड़ी जाइ बाप रे। छियै। अरे छौड़ा सब कतऽ गेलै रे? अरे बाप रे, ई छौड़ा सब जे है इहो सब बाबू, भरि दिन- हम अरे पास बौआ। भऽ गेलियै इंटर में हो बाबू। अरे बौआ बैठ बैठ बैठ। अरे बाप रे, देखियौ हमरा तऽ एते टा के करेजा भऽ गेलो रे बौआ, आब तू पास भऽ गेले, आब हम बहुत खुश छी। हे भगवान। अरे बाप रे बौआ, एते खुश छथिन बाबूजी तें दुआरे बेटा अभी तक गुरु नहि लगलक हन। अरे बेटा है तऽ बेटा घरे में रहे की गोर लगतै? तऽ माय बाप के आशीर्वाद नहि छै ने बेटा। ठीक छै, तू जा कपड़ा उपड़ा खोला जा, देखा कनी खेत पथार देख लक जा। आ ये घुरघुरा कतऽ गेल है हमरा पता नहीं चलल रे। घुरघुरा घुरघुरा रे, आया जाओ कनी घर में देखियो सामान सब की कमी छै। अरे बाप रे, रे घुरघुरा, आ ई कहाँ गेला छौड़ा? अरे ई तऽ अभी पढ़ के ले हैं? हम एते खेती बढ़िया केली। खुशखबरी सुन के देखी पास भऽ गेलै। पास भऽ गेलै तऽ तू खेती- खाली खेती पथारी खेती में नहि लगल रहै देखतै। छै। खेतै जे 5 गो उंगली जे जेतै मुँह में, कतऽ से एता? अरे हैं? तऽ सब काम देखबी ना, देखी तोर कनिया के काम देख लही, सब वएह तोड़ ठीक फाड़ के करतै। केने हो। वएह ठीक करतै, जे करतै से इएह करतै। अरे बाप हाँ। रे, खेती तेती कतऽ गेलियै? ए आ- इहो छौड़ा खाली भरि लाउ ने दिन पानी। घूमैत रहै है। जे कहै छी लाउ पानी। अरे बाप रे बाप। अरे घुरघुरा। हाँ, की कहै छ? अपन जे शंकर हौ से पास भऽ गेलौ रे बौआ। एनी सुन रे। हाँ बाबू। बैठ एतऽ बैठ बौआ। हाँ। घुरघुरा, हाँ। देख एगो बात कहै छियौ। कहू। अब तू दुनू भाई छै, ठीक? आ जगह जमीन एते हौ, हाँ। तऽ हम सोचलियै कि हाँ। कि दुनू भाई के नाम कऽ दै छियौ, बाँटि दै छियौ। हाँ। बुझले? हाँ। कियाकि अब ई सकेला बेटा है तऽ की करबी, इहो तऽ आखिर घर के सदस्य न है। हाँ, हाँ। बुझले? हाँ। तऽ एकरो नाम पर आधा खेत पथार कऽ दै छियै, तोरो नाम पर कऽ देबौ। बुझले? हाँ। आ हम कनी जाइ छी कोर्ट में देखल है पेपर तेपर, आब दुनू के नाम कऽ देबौ। अब हमहूँ बूढ़े भेली, बुझले? हाँ। अब हमर कोन ठेकान, कहिया टपक जायब नहीं टपक जायब, तऽ दुनू भाई के कऽ देबौ तऽ ठीक रहतौ। बुझले? हाँ। तऽ जो बौआ तू आगे पढ़ाई के तैयारी कर, हमहूँ जाइ छी कनी कोर्ट से पेपर लाबे। ठीक है? ठीक है बाबू। अरे बाप रे, अब कनी हम ई सब से चैन भऽ जायब। अरे बाप रे बाप। अहाँ एने आउ तऽ, एने आउ। केना बजै छियै? हम केना बाजै छी? केना? हमरा तऽ एते गुस्सा चढ़ल जाइ छलै ने हाँ। अहाँ पर, हाँ। एकर जवाबे नहि अछि। की अहाँ कहै कथी छी, लए हम कहू ने। हम बुढ़बा अहाँ बुते आब कुछ नहि होय बला छै, आब दुनू के ठेकाना हमरे लगबऽ पड़तै, बुझलियै ठीक है, ने? जा जे करे के कर, तू सब बहिन चोदा। हम चललियै कनी खेती तेती फेर देख के आबै छी, बुझा गेल तोरा सबके। जा। भरि दिन बौआइते रहै छै, हमरा यहाँ टेंशन से दिमाग फटल रहै छै, एकरा कोनो धैने नहि। कतऽ छियै? नहि सुनै छियै यौ? हाँ, हाँ, की कहै छी कहू ने? हैं? की भए? की अहाँ के एको चिंता फिकिर यो कि नहीं यो? की भेलै से कहबै तब ना। की भेलै से अहाँ त एना जेना बजै छी कि जेना कि अखनी प्लेन से उतर के मुंबई से एलियै हन। अरे बाप, हैं? खेती तोहर बाप जाइ छौ देखे ला। हमर बाप कथी ले जेतै खेती? बाप त तोहर एहन पहाड़ कपार पर के हमरा राखि देलकन जे हमर दिन राति करेजा यहाँ फटैत रहै। कोनो नहि फटतै बुझलियै, ओनाहिते रहू बुझलियै ने, सबके ठेकाना लगा देबै ने। कथी लए अहाँ टेंशन लै छी? सब चीज भऽ जेतै। अहाँ कथी लए सोचै छी एते बुढ़वा ला एकरा ला? सुनू ना, सब दिन ठेकाना लगेला से नहीं हेतै। कोनो प्लान सोचू जे केना दुनू के ठेकाना लगेला। हमरा हमरा कपार फटल जाइए माथा टेंशन से। अगर बुढ़वा पता है अहाँके अगर आधा आधी कर देतै, हम तऽ ई सपना माने हरदम देखैत रहै छी कि जे एते संपत्ति के रानी महारानी अकेले हम छी। आई बुढ़वा मुंसा जे अपना जीविते छोड़ा के दऽ देतै सारा संपत्ति तऽ हम केना रहब? सुनू ने, अहाँ जाउ बुझलियै, हम सोचि लेलियै हमरा की करै के छै। ठीक ठीक छै। हाँ, ठीक। हम सोचि लेलियै, जाउ। जाउ, ठीक। ओना नहि देलक छोड़। सबसे पहिले छौड़ा के रास्ता से हटायल जाय। आ जखनी छौड़ा के पता साफ भेलै तऽ बुढ़वा मनसा के चुटकी बजा कऽ हमरो एना तऽ फेर हमर नस सड़ि जेतै। ए भाभी। हाँ देवर जी, एनी आओ अंदर। अंदरे आओ। हाँ हाँ आओ अंदरे। देवर जी हाँ गेलियै? हाँ। आओ। बाप रे, बहुत खुशी। नहीं बैठू ना, हमरा खुशी बनैया जे हमर देवर जी पास कऽ के एलखिन हन इंटर के। बाप रे बाप, जब से हम सुनलहुँ जे हमर देवर जी पास कऽ गेलखिन तब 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 बुझू। रे हो रौ बॉय, बचाउ नियो। अरे बाप कतऽ यौ? कहाँ यौ? साला छोरी बाती करता रे साला। हैं साला कनिया के अरे साला, अरे साला, साला कहीं के नहीं था साला। बाप रे बाप, साला नाश कर देलक, पूरा नाश कर देलक साला। कचरी छोट भाई हा, छोट भाई। बुढ़वा नहीं विश्वास करे है, बुढ़वा नहीं विश्वास करे है। बुढ़वा के जे कहबै तऽ से नहीं विश्वास करतै। कहतै एकरा हिस्सा देबै, आधा देतै हिस्सा, बाँटि के देतै पूरा दऽ दौ संपत्ति में हिस्सा लेतै कि हमरा इज्जत में हिस्सा साला लेतै? नहि तऽ बुढ़वा कतऽ गेलै? हौ बुढ़वा के खोज के लाबै छियै हम। खोज के नहीं लागे, एकरा पकड़ के रखवा तऽ साला। कहाँ गेलै बुढ़वा? ओकर बाद अरे की भेलै रे? देखो बड़ कहै छलो कि देबै हिस्सा, देबै जमीन देबै। देखो की करम केलका। पूछू ना हमरा कनिया साथे की करै छला घर में। अरे बाप रे, की केलकै? सुपुत्र के जरा कहै छला के जे हमरा इज्जत के साथ खिलवाड़ केलकै इनकर बेटा। अरे बाप रे, हमने कुछो केलिए, हम कुछो नहीं केलिए एकरा साथे। हम कुछो नहीं केलिए। बाप रे बाप, अरे बाप रे बाप, एक कनिया एक कतऽ जाइ छियै? कनिया ने काटि हमरा ओ छौड़ा ला, ओ छौड़ा के लकाइल के घर में सारा संपत्ति लिख देती। घर में हम एक रात नहीं रह सकै बुढ़वा छी। कहै छलै हिस्सा देबै, बंटवारा देबै। समझा देबै बेटा के। अरे बाप रे बाप, हमर जे इज्जत चल गेलै से घुर के अइतै। अरे घर के बात है, घरे में रह जेतै। रुक जाओ, हम समझा दै छियै। घर में घर में हम एक पल नहीं रह सकै छी। और कहै छलू देबै जमीन देबै, जथा देबै। कहो हम रहबै, हम नहीं रह सकै छी। कनिया नहीं है, कतऽ भागि गेलै यौ? ले जा छौड़ा पकड़ के लाना रे। हे भगवान, ई घर में महाभारत शुरू भऽ गेलै यौ। देखियौ यौ अहाँ सब। बाप रे बौआ, हमारा की भेलौ? की बात है बौआ? झूठे के फंसा देलकै हो। अरे बाप झूठे के फंसा देलकै रे बौआ, हम बुझै छियै तोरा ई सब फंसाबऽ के चक्कर में लगल हौ। अरे जहिया से हम कहलिए जमीन तोरा नाम करबौ, तहिया से एकर सबके माथा में देख रहल छियै कीड़ा घुरघुरा रहल है। हमरा बुझा रहल है। बौआ सुन, तू की कर तऽ तू दिल्ली चलि जो आ तू ओते कमैहे, कुछ दिन ओते रह। आ जब घर के माहौल शांत भऽ जेतै तऽ हम तोरा बोला लेबौ। बुझले बौआ? हाँ बाबू बुझलियै। ठीक है, जाओ बौआ, ठीक जाओ। आ हमहूँ कनि जाइ छी, देख लै छियै ई छौड़ा सब कतऽ भागि गेलै। हे भगवान, ई घर में तऽ महाभारत शुरू कऽ देलक रे। घुरघुरा रे, जल्द स्टेशन से मना कऽ लेलियै कनिया सबके। अरे बाप रे, रे बौआ सब रे, मान जो रे। बैठू बैठू। बैठ कहै छियौ सुन। कहू। जे तू सब एना जे करबी घर में त केना घर चलतै, बुझले? हम कथी केलिए बाबूजी? हाँ अहाँ सब जे झगड़ा दन करै छियै अपने में अपने से, एना झगड़ा दन करबै त घर चलतै? ई कोन से झगड़ा कहू। भले बाबूजी? आई टोला पड़ोसा के जे मौगी मर्दबा सब सुनते जे आई हमरा इज्जत पर हाथ फेर देलकन हिनकर बेटा, त हमरा कोई चला नहीं देते गांव घर में। अरे आई त कनी भारी बात अहाँ केलकै हिनकर एते बेटा। दिन धोरा जे पिटबै त सबके पते न चलतै। ई त घर के बात छै, त घरे में रह दियौ, बुझलियै? आ ई जे है से हम छौड़ा के भेज देलियै, आब नहीं कहनू, अब अहाँ सब रहू, बुझलियै? बुझले घुरघुरा? हम हाँ, ओकरा भेज बुझलियै। देलियै। छोड़ा चल गेला। हाँ। हे भगवान, की करू? जा ना दलान पर जेबू तऽ जा। अरे बौआ, जाइ छी दलान पर, तू कनी कनिया के हम समझा समझा दे दै छियै, बढ़िया बुझा दै से। छियै, नहि जेतै बुझै अरे छथिन, हम बाप समझा रे। दै छियै। ई सब मारि कऽ धऽ देलक। बुझलियै? की करू? सुनू ना, सुनू ने, अहाँके तऽ एकटा एरिया कामयाब नहि होइया। अहाँ हाँ? कहबै नहि। हमरा करेज पर लागे जेना कि सांप लौटैया। रब्बा। सांप जकाँ उ छौड़ा हमरा सीना पर बैठल रहे बैठल। आब हमरा लगैया कि करेजा हल्का भेल। हाँ सुनू ना, हाँ, कहू। ई बुढ़वा ले कोनो न कोनो उपाय हमरा सोचैए पड़तै। सोचियौ ने तऽ। सुनू ना, सोचबे करबै। अहाँ बुते की होय वाला यऽ? नहि, हमरा आइ तक बुते की भेल जे अहाँ बुते की हेत? नहि। हाँ? हाँ। हाँ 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 खाली करते रहै छी जेना। सुनू, हाँ। अहाँ जाउ, हाँ। बुझलियै? आ ओ सब्जी आर नहि ने अनै छी, खतम भेल छै। ठीक आलू छै, हम प्याज आर लऽ बाजार लेब, जाउ ने। ठीक छै, हम बाजार जाइ छी। जाउ। हाँ। आह, एक मकसद में तऽ कामयाब हम भइए गेलियै। आब रहि गेलै बुढ़वा मुनसा। बुढ़वा मुनसा से पहिले सारा प्रॉपर्टी हम अपना नाम करवा लेबै, कोनो पेपर पर सिग्नेचर करवा लेबै, आ तकर बाद बुढ़वा मुनसा खल्लास गयो बुढ़िया के पास। छोड़ा पड़ी। बाप रे बाप, ई गर्मी हालत खराब कऽ के धऽ देले है हमरा। दलान पर बैठे छी तऽ दलान पर गर्मी लगै है, आ लाइन भरि दिन में 20 बेर कटे। अरे बाप रे बाप, एते गर्मी। ये कनिया, कनी चाय ताय बना कऽ पियाओ हमरा। अरे बाप रे, भरि दिन में ई सब एकोटा चाय ताय नहीं दै है आइ काल्हि। कनिया, की भेल? कनी चाय बना कऽ लाउ ना। बाबूजी। हाँ, की भेल कह? सुनथिन ना। हाँ, की? कहलियन अरे कि बाप रे, आ एना किया बात करे है कनिया? की भेल कनिया, बतावा। बाबूजी, हाँ, की? राशन कार्ड में सबके नाव जोड़ाइ छै, बुझलखिन? हाँ। वोट ला के सबे कनिया मनिया सब नाव जोड़वा के अयलै। हम अच्छा। गेलियै ना तऽ घुमा देलकै हमरा, कहलकै कि जे अहाँ अपना ससुर जी के सिग्नेचर कर करवा के लाउ गो। अच्छा, अरे तो हम तो एक दिना सिग्नेचर कऽ के देने रहिए घुरघुरा के। उ नहि जा कऽ जमा केलकै ना, ई नहि जानै छथिन कि हम लापरवाह आदमी छै, कतौ जा कऽ राखि देने हेतन कागज पर। अच्छा अच्छा अच्छा। तऽ बाबूजी, ठीक छै, तऽ लाब कऽ दै छियै। कम से कम 10 किलो अन्नो तऽ भेटतै ना। हाँ हाँ, वएह दुआरे कहलियै। अच्छा। बाबूजी। लाब लाब, आ पेन का? डीलर के छोड़ के कोन फायदा? ठीक है, ठीक है। ई तऽ सादा कागज देलक कनिया, एहिमे कुछो नहीं है। बाबूजी। हाँ। अब आइ काल्हि नहि बुझै छथिन, नया फैशन नया तौर तरीका निकललै हन ना। अच्छा, सरकार आब अच्छा। एते एते गो फॉर्म के बदला एते एते गो निकालने जाइ छै, बुझलखिन? तें दुआरे इएह देलकै डीलर। अरे ताहि में तऽ नहि कोनो कार्ड के फोटो है, नहि पहचान पत्र, नहि आधार कार्ड, तऽ केना होतै? बाबूजी, सुनथिन ना। हाँ। ओ माने एहि पर सिग्नेचर करथिन ना, हाँ। तऽ ओ डीलर ओकर मोहर मारतै आ अच्छा, वार्ड कमिश्नर अच्छा, बगल में अच्छा। ओकर बगल में सिग्नेचर कर देतै, बुझलखिन? अच्छा, तऽ तऽ फॉर्म पास भऽ जेतै। अच्छा, ठीक है कनिया, हम कह दै छी हाँ। साइन। हाँ, कर देथिन बाबूजी। महीना के 10 किलो चाउर गहूम एतै तऽ फायदे में ने रहबै की बाबू? ठीक है, ठीक है, कह दै ओ छियै। गाँवक पोता के ओइ की की कहै छै, डीलरवा के छोड़ि कऽ कथी लए पड़तै? ठीक है कनिया, ल ई साइन कह देलियै, जाकऽ नाम जुड़बा ल। तऽ कनिया, हाँ बाबूजी। साइन तऽ कह देलियै, आ कनि चाय ताय हेतै तऽ बना कऽ पिया दऽ। भरि दिनमे एकोटा चाय नहि पीलियै। बाबूजी। हँ। चीनी सधि गेल छै। अरे चीनी देखियौ हमर नसीब, भरि दिन खेतमे टाइम पास केली, खेत पथार के देखैत देखैत एकोटा चाय नहि पीली आ घर में एली तऽ नसीब देखियौ। हे भगवान। काल्हि हिनकर बेटा के कहलियनि जे एक चाय पी दो, चीनी आनि दियौ, तऽ नहि आनि देलखिन। अच्छा ठीक है कनिया, तू जा, हम जाइ छी चौके चौराहा पर चाय पी लेब। अरे बाप रे, एगो चाय तक नहि बना कऽ दैया, देखै छियै। वाह वाह शनिचरी वाह, तू तऽ हर मकसद में कामयाब भऽ जाइ छी। पहिले तो छौड़ा के रास्ता से क्लियर के, अब बुढ़बो से सिग्नेचर करवा लेली पेपर पर। आब बुढ़वा मोरे ला तू तैयार भऽ जो, आब तू अपना बुढ़िया के पास जाए ला तैयार भऽ जो। अरे बाप रे, अरे ई दुकान सब पर चाय दे है कि खाली पाई लूटे है ई सब? एक रत्ती दूध में 4 डोल पानि फेट कर चाय दे है। बाप रे बाप, एना ये हमर पाई लूट। ई दुकान वाला जे है से 5 रुपया के चाय 6 रुपया में दे, आ पानि तऽ बाल्टी के बाल्टी उझले है चाय में। ये कनिया, ये कनि पानि पियाउ तऽ हमरा। ई सब हमरा लूट कर छोड़ देलक, 5 रुपया के चाय 6 रुपया में। हे भगवान, ओकरो देखिया तू। अरे बाप रे, ये नहीं सुनै छियै, ये कनि पानि लाउ ने ये कनिया। अरे बाप रे, अरे कनि पानि लाउ ने। लाथिन। अरे बाप, ई पानि है, ई पानि में देखियो तऽ कते पड़ल है। एगो अहाँ के पानि नहि होइया लाबल। हे भगवान, पानि छलै तऽ कथी छलै? ई के की बात है ये? अरे बाप रे, अहाँ के कहै छी पहिले इएह माय बाप सिखेने है अहाँ के, ससुर से मुँह लगेते लोग। अहाँ के एक लाठी देब कि ने? अरे बाप रे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे रे, अरे बाप रे बाप। बनि गेलो। टर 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 करै छै तऽ कथी कुछ करै छलै बुढ़वा? हमरा तऽ काम लैके छलै, करपट्टी लिखवाबैके जे छलै तोरा से। तोरा तऽ आब कोइ काम आर नहि छौ। टर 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 टर, एगो जपाल हमरा कपार पर सटल ई काग जो मन मन करै छलै, मंडराइ छलै। बाप रे, मोटर तऽ पड़ि देलियै, मर्दाबो नहि अबै छै। एकरा हम मायके की करबै? कोइ आबि जेतै टोला पड़ोसाके, कहतै बुढ़बाके मारि देलकै। कने गेलै मर्दाबा? यौ, सुनै छियै यौ? की भऽ गेलै यै? रो बाप रो बा, केना मारि देलियै यै? केना मारि देलियै? बाप रो बा, गै माय, गै माय। जे काम अहाँ नहि कऽ सकै छी, अरे ओ काम बाप हम रो अकेला बा, कऽ देलियै। हमर बाप के मारि देलकै। यौ, कथी लए कानै बा छियै? हो, केना मारि देलियै? ये चुप ना, सुनू ना। बाप रो बा, अहाँ एको बेर मुँह से आवाज निकालबै हाँ। कि जेहन होटला के मुँह मुँह से आबि कऽ अंगना में जर भऽ जेतै, कहतै बुढ़वा के आब एकरा चलू जल्दी से ठिकाना लगाओ। हाँ। भऽ गेलै। कानै खींचे कि हाँ नहि? नहि नहि, चलू। सुनू, लेकिन देबै हाँ। कतऽ कऽ? हाँ, सुनू ना। लाउ ना। चलू ना, ओहि जंगल हाँ, में वएह दऽ। पछुआरा में फेंक दै छियै। हाँ, हाँ, वएह दऽ। कहबै गिर उड़ कऽ मरि गेलै बुढ़वा। हाँ हाँ हाँ। पकड़ू पकड़ू पकड़ू। हाँ हाँ, पकड़ी ना दुनू भाई। बुढ़वा मनसा के तऽ ठिकाना लगा देलियै। गेलै बुढ़वा मनसा ऊपर। ई मर्दा बाबू की होय वाला छलै? आज हम अपने बुधियार नहीं बनती चलू ना। हमर संपत्ति बचता रहे। ये लोग सब चले तऽ जल्दी चलू ना। पूरा राज्य के महारानी बाप रे बनि बाप, राज्य करे बा। पहिले चल ना, एकरा ठिकाना लगा ना। पहिले एकरा ठिकाना लगा ना, चल। बुढ़वा मनसा नौकर छियौ। हाँ। चप्पल छिड़ो। दूर ल चलू। चलू ओहि जंगल में। ल चलू ना, फेंक देबै कतौ नदी तऽ। आइ हम खुश छी। नहीं हम लोग खुश छी आइ सब देखियो आब जस्ट मना सुनो ना यौ, आप जे होती से सुनो ना हाँ 4-10 दिन के बाद साला छोरो के भेज दे है 2-4-10 दिन के बाद हाँ अपना अंगना में ए एगो डीजे मंगेंगे अब दोनों परानी डांस करबे। बाप रे बाप, तो ऐसे ऐसे ये सुनू ना टोला पड़ोसा मौगी के थोड़ी पता चला देबै छै नहीं, नहीं। सा मर गेलै। हाँ। अहाँ एके गो बेटा छी अहाँ के प्रायश्चित लागि जायत। हाँ। ओहिना ही लव बाप अपना के बोला के खिया देबै बुझलियै। हाँ। टोला पड़ोसा दर दियाद के से कहबै भगवान के पूजा करै छी बुढ़वा मुनसा गेलै हन ओतऽ हाँ। गंगा कात मास करै लए हाँ। बुझलियै। खिया देबै छुतका उतारि लेबै। चलू चल। ने ये राज के महारानी छियै हम। नमस्कार प्रणाम, हम दीपक परदेसी अहाँ सबके गोर छू कऽ गोर लगै छी। और अहाँ सब जेना देखलियै ई साउस पुतोह आ ससुर के देखलियै जेना मारि देलकै तेना अहाँ सब लोभ लालच नहि करब। आ ई सब हमर कॉमेडी के माध्यम से देखलियै ई सब अहाँ सब रियल जिंदगी में नहि करब बुझलियै। हमर नाम चैनल के नाम है दीपक उजाला इंटरटेनमेंट, ओकरा लाइक सब्सक्राइब शेयर सेहो करब बुझलियै। और संगे हमर कलाकार छथि ई। नमस्कार, हमर नाम भेल गौरी सिंह उर्फ शनिचरी। हम अहाँ सबके बीच जे वीडियो देखाबै छी और अहाँ सब देखै छी कहीं ने कहीं हमरा अहाँके समाजमे हकीकत छै, माने एकरा मजाक नहि लेल करब, कहीं ने कहीं करै छथिन समाजमे केओ ने केओ करै छथिन। ओहि चीजके हम अहाँ सबके बीच दर्शा कऽ देखाबै छी जे हाँ अहाँ सबके सीख ई दिअ चाहै छी हम कि जे काम मान के चलू हम अभी नाटक द्वारा अहाँ सबके प्रस्तुत केलहुँ हन देखेलहुँ हन, अहाँ ई सब नहि करब। कियाकि देखियौ माय बाप जे छै ने बहुत सपना देखै छै बाल बच्चाके लेल, बहुत दुःख काटि कऽ पोसै छै। और हाँ महल अटारी जथा जमीन जे कुछ भी माय बाप करै छै बाल बच्चेके लेल करै छै। और ओ बाल बच्चा लालचीमे आबि कऽ अपना माय बापके हत्या करि दै छै, तकलीफ दै छै।